हमर नाम शोभा झा अछि। हम एहि चैनल पर मैथिल कथा सब अनैत रहै छी आओर आइके कथा अछि जे अपना सबके जहन पूस महीना खत्म होइत अछि तऽ कुमारि लड़की सब जे रहै छथि सेहो सब पाबनि पूजै छथि, लेकिन हुनकर पाबनि 4 बजे भोर में रहैत छनि, कौआ डाकऽ सँ पहिले हे, जाहिमे ओ गोबर लऽ कऽ ठाँव करथि आओर ओ चावल जे रहै छै उएह चावलसँ ओ पूजै छथि आओर हुनकर पाबनि एक महीना तक रहै छनि। आओर माघ महीना जहन अबैए फेर उएह सकरातिमे तहन हुनकर पाबनि निस्तार भऽ जाइ छनि। तऽ जखनसँ ओ कुमारिसँ शुरू करै छथि तखनसँ आ जाबे तक बियाह नहि भेल रहै छनि ताबे तक ओ पूजिते रहै छथि। जहन बियाह भऽ जाइ छनि फेर साँझ पूजा करै छथि उएह तिल सकरातिमे साँझ पहिनामे, तखन हुनकर ओ कुमारिवला पाबनि निस्तार भऽ जाइ छनि। आओर विवाहित जे रहै छथि तऽ ओ साँझवला पाबनि हुनकर भरि साल तक चलै छनि, जे हुनका बड़ी सुन्दर घरवला भेटै छनि आओर पति भेटै छनि आओर हुनका बहुत जेना माँ पार्वतीके सम्मानित भेल छथिन तेनाहे हर लड़की चाहै छै जे हमर पति एहन भेटैत जेना माँ पार्वती सम्मानित छथि तेनाहे हमहूँ सम्मानित रही। आओर ओ कुमारिसँ पूजनाइ स्टार्ट करै छथि, शुरू करै छथि आओर जाबे तक बियाह नहि भेल रहै छनि ताबे तक ओ पूजैत रहै छथि आओर पूरा मनोकामनासँ पूजै छथि। जय मिथिला, जय मैथिली।